छी हाँ अहाँ जे ढील हेरै छियै हाँ से बुझै छियै हमरा तऽ एहन फीलिंग आबि रहल यऽ जेनाकि सोहाग रातिमे आबि रहल छलै फीलिंग ओ वाला फीलिंग हमरा आबि रहल यऽ अहाँके साथ सुहाग राति वाला अरे कते ढीले छियै पुराबा बहैया हाँ ढील फैर गेलैया हाँ, बहुत। पुराबा बहैया आ ढील फैर गेलियै आ लह लह लिख देखैया गई में हाँ, तऽ आ लह हेर- लह लिख दे हाँ जहिना अहाँके गहे गहे लोहे लोहे ढील हमरा माथामे देख रहल छै हेर रहल छियै ये तहिना कतऽसँ एते ढील अहाँके फड़ि गेल की कहूँ कतऽसँ फड़ि गेलै अहाँके यादमे हम कहियो कोनो ढील आर कंघी करै छी से अहिना लेपटा के हम राखि लै छी। हम एक एक एकटा ढील अहाँके जे छै ने बीछ देब बुझलियै एक दिन आके कहने रही ना सबटा हाँ औ औ ए कथी लाज शरम नहि होइया आँय देखो बूढ़ भेल बुढ़ारी आ किदुन भेल कुल्हारी एक दिन आके जे कहने रही तऽ हमरा अहाँ झिझोर देली कि तू झूठ बजै छै मौगिया ई सब दिन के लीला छी कनिया ई कथी है यौ है कथी भेलौ तोरा रे? तैनो नीक लागै नहीं, छै। कथी भेलौ तोरा तू कथी करै छ तू ओकरा ढील हेरे समय के तोरा आँखि में कथी भेल छौ देखै नहि छी चश्मा लगेने छी हम चश्मा लगेने छ हँ तो ओहिमे कथी तकै छ कथी बौआ तकै छी? सुन जकरा ढील तकै घरमे छै, ढील। आइ पुतहु रहतै आ जे साउसके ढील नहि हेर देतै तऽ साउसके नहि पुतहु हेर देतै तऽ सहिए सने हम हेरेबै लेकिन एगो बात बुझ हमरा कहिया कहलखिन कि नहि आइए कनिया परसू हम नहा के लोक लोक तोरा अपना साई से मतलब अहाँके की छ कहली कि मैं हमरा नहीं कहै छथिन पुतो छी तऽ ढीले रहला ढील कटै छी तऽ हमरा कहितथिन से बाबू ढीले रहै छथिन तऽ हमरा मारऽ लए एखनो दौड़ली छोड़ो ने बेटा पुतोह के सामने में एना ढील हेरलक हँ आ कहि रे देलहुँ बाबा, रे यहाँ प्रेम के निशानी तू छी हाँ। एकर की ले, मतलब? इएह ढोला प्रेम के पीट निशानी। हमरो धिया पुता हुआ वाला छै एकर की मतलब ए धिया पुता होय वाला छै रे मरता बात है का हो ई महिला सबके काज है ढील हेरनाइ मर्द के काज नहीं है ढील ये तोहर हेरनाइ बाप अच्छा। नहीं हेरै छौ पूछी तापरे से ढीला का की खरीद ला खखोर ले झूठ नहीं नहीं आबै छै। निकलै छै ढीला कखी नहीं है तऽ बाप के तेल धक्का हम लगाए जब हम यदि हेरिए दै छियै तऽ ओहिमे की अथी छै सबसे नीक है कि केस छिला दे हमरा के टकली भऽ जेतै नीक भऽ जेतै सबटा हाँ। हाँ। सबसे तो अरे अपना मंगला, अपना घरवाली के छिला यारे दे तोहर बहू अइलो त तोहर बहू सुंदरी हाँ आ तू सुंदरा आ ई my बाप जे छै सब बनरा बनरी बोलते नहीं नहीं दोसर आदमी कहते तऽ हमर देखी हमर बेटा पुतोह के तोरा है। हमरा माथा लाज छिला होइए। देले। कथी के लाज होइ छौ रे? बेटा पुतोह है, के घर में एगो दोसर मौगी के ढील बीते हे मारो माथा खा जेतै बुढ़वा बुढ़िया मारो की अहाँ चिंता नहि करू बुझलियै ई सब अहिना बजैत रहतै हम जाइ छी अहाँके कपड़ा अछि ने हम कपड़ा सब साफ ताबे कऽ दै छी साफ कऽ कल पर। हाँ, कल पर। हाँ, मौगी के गुलाम बाप रे हमरा तऽ कुछ समझ में नहीं आवे मन करे कि जहर मोहर खा के मर जेती घर में हैं ई बूढ़ भेल जाए नाक लागल चाहे बुढ़िया के ढील हे रहे कपड़ा लत्ता धोए हे करै छियै बुढ़वा बुढ़िया हैं? करै अपने 10 आदमी थूक धरतै अपने सुधरि जाब बाप रे रह बाप दियौ जे पुतोह जकाँ हमरा रहके चाही से हमर साउस बुढ़िया ओहिमे घुसल रहै छै बुढ़वा हम सब चल बहुत बाहरे चल रहबै। अपना सब बथने पर ठीक है रह दही बुढ़ा बुढ़िया के राज करे दही घर में आ कहियो भनसा कऽ के रखतै मोहतरमा हाँ गए खाना बना के रखी है चल तऽ छै काली खबा भेंट होइ छै तऽ यौ यौ हमरे नाम जना लै छलियै की नाम अहाँके जना की लै छी पाइ लेलियै से अहाँ भूलि गेलियै से पहिले कहू ने जना देखियौ नाम लै छी पाइ लेने छी तें ने हमर नाम लेलियै आ नहि लेने रहितियै तऽ लितियै माला रहए कंठी भगवान के नाम छियै ताहि दुआरे हम जपै छियै पाइ हमर चुपचाप लऽ कऽ दिअ बड़ देखियौ खुश भौजी छथि एखन नाम पैसा ले। एकाएक जे मांगि दै छै जहाँ तहाँ ई ठीक बात नहि है बुझलियै तऽ जहाँ तहाँ पैसा जे नहि मांगबै तऽ अहाँ पैसा देबै लऽ कऽ आइ 2 साल भऽ गेल पैसा के बहिन के बियाह रहै हाँ। तही में पैसा लेली लेली कि नहि लेली से से तऽ कहू हम पहिले। कहाँ कहै छी कि नहि लेली तऽ लेली बुझलियै तऽ दैयो के मन होत कि नहि से कहू पहिले तऽ देबे करब आइ निकालि देबे तऽ करब कहिया देबै हम मरि जेबै तहन देबै से कहू भौजी ने अहाँ पहिले। किया मरब आँय? ये एते स्मार्ट भौजी मरतै तऽ बुझ हम हम कोने लगबै चुप हम ए, करे लगबै करे छै सुनू ने भौजी ओ पैसा के अभी छोड़ू ने हमरा हाथ पर अभी नहीं है जे 2-3 हजार दीदी रहे काम छलै बुझलियै एगो लेली से तऽ अहाँ हमरा देबे नहि करै छी आ 2-3 देखियौ हजार हम कतऽ से देब लऽ कऽ से अहाँ एहन भौजी नहि देतै इहो ने कहीं भेल हन ओहि केहन दुआरे बात कहै छी अहाँ चलते हम घर में बात सुनै छियै बड़ी प्रेम से ए, बजै तऽ छी अहाँ, भैया के नहीं बुझलियै? कहब बुझलियै आ दिअ हम ई बहुत जल्दी दऽ देब बुझलियै ओ तऽ सुधि मुड़ि पर है तऽ ओ अहाँ जे कहै छियै भैया के नहि कहबै से बिना भैया से पूछने हम कोन काम करै छियै से कहू पहिले अहाँके कान भैया चोरा के दैत होत ने चोरा के चोरा चोरा के हमरा नहि दै छथिन ओ अपने मर्द वाला काज करै छथिन हमरा जे जरूरी लागै छै से दै छथिन आ हरेक काम अपने करै छथिन बुझलियै तऽ अहाँ जे से कहली हन तऽ ई पैसा हमरा कहिया देब से कहू पहिले ई पैसा बुझियौ ने 2-3 सप्ताह में हम दऽ देब 2-3 बुझलियै सप्ताह में देबै हाँ। जखन 2-3 सप्ताह में दऽ देबै पैसा हाँ, हाँ। तऽ चलू भैया लग में बोलबै तऽ अहाँके 2000 रुपैआ हम दिया जे देब भैया से डर बुझलियै? भैया लग नहि कहब बुझलियै अहाँ चोरा के देबै तऽ हम लेब बुझलियै तऽ चोरा कऽ हम केना हमरा देथिन तहन ने देबै यौ आ नहि साँझ देथिन में तऽ कहबै कतऽ हमरा से कोनो देबै? काम है हम शाम में आबै छी हमरा दऽ देब बुझलियै देखियौ या बड मेहरबानी देखियौ हमरा नहि फसल करू ओहिमे देखियौ, अहाँ हँसि हँसि के बजै छी तऽ हमरा लगे अहाँ देबै पैसा बुझलियै हँसि के बोलै छियै जाउ, जाउ, जाउ। हमरा घर में तोरा राखल छै से उठा उठा के अहाँके दऽ देब चोरा बुझलियै के? चोरा के चोरा के करै है हट, लबड़ा के ए, मुश्किल हो जी ओ मंगल भैया छ की हाल चाल की हाल ठीके है हमर तऽ ठीक है बुझल है लेकिन कनि मनि प्रकोप पड़ि रहल है खराब भऽ रहल है खराब घाव घोस भऽ गेल की ए घाव घास होते तोर घर के प्रकोप पड़ि रहल है बुझल है आ एना जो अहो, बाप माय के समझाबे ने छक कथी ए कथी जेना मालूमे ने है बताओ बूढ़ सूढ़ यानी- होके हाँ। रोमांस करे है नहीं हे ढील हेरे है साया ब्लाउज खींचे है कनिको शर्म नहीं होया तो तोरा केला करेजा फटे कैला तोरा करेजा फटे करे जा के नहीं फटते हो आँय? बुढ़ा बुढ़िया अपन दुनू मरे वाला है अपन प्यार मोहब्बत करे है मर जेते चलि तोहर जेतै माय चचरी के पर। चाल चलन देख के आब हमर माय हमरा बाबू के कहे गोरा जा तू बताब अरे, हैं? हम तऽ परेशान भऽ गेल छी बुढ़ा बुढ़िया से परेशान भऽ गेल छी अब घर के परेशान बात आब बाहरो होय लगले बाहर के नहीं के जाने कहलको है तोरा रे? के कहलको ई सब बात पूरा गांव में हल्ला है पूरा गांव में हल्ला भऽ गेलै हाँ। देखै ही देखै ही अरे उ चुगली भौजी ने हाँ हाँ। सएह हमरा कहै छलै ऊ धचिया के तेतने काम है ऊ चुगली के तेतने काज है गाड़ी किया दै छौ? जे आँय? बात सही कहलका कार कथी है, आँय? तऽ केकरा घर में न की होई केकरा घर में न हरिया हरबराई हमरो घर अहाँ में सब तऽ जाइ माय छियै? बाप ओना करे है अब आब एना नौटंकी करे लगले हन बीच में आब ओकरा शौक है केतबो मना करै छै नहीं माने तऽ आब हम की करिए तऽ बुढ़ारी में मारि दियै? बेटा पुतहु नहीं रहे तऽ चलते आ बता बता तू घर वाली के कभा ढील हेर जेतै तऽ एगो बात छजतै बुझलक तू हेर देबह तऽ चलते लेकिन तोहर बाप हेर देख हेर जादे शर्मिंदा नहीं कर बुझली ही शर्मिंदा ओनाही तो शर्म होया तऽ बाप माय के समझाबह बुझलक घर छोड़ के हम बाहर में बथान पड़ै छी बुढ़े बुढ़िया के चक्कर में। हाँ कतऽ जाइ छी हड़बड़ायल जाइ छी किन काज छै काज छै आ की कहू कनिया हमर घरके नाटक एक तऽ बुढ़िया नहि हमरा देखऽ चाहै छै किनका हँ नहि देखऽ चाहै छै आ हमर जे मतलब मर्दो छै सेहो नहि इहो नहि देखऽ चाहै छै कोनो बात नहि टेंशन है कनिया हे घरमे एते काम करै छियै आ तैयो नहि देखऽ चाहै छै आ केना कऽ एक रत्ती के कहै छै जे औरतके एते चाय लऽ कऽ बना कऽ दै छै बड़ थकल रहै छै तऽ नहि केना कऽ एगो माथामे ढील हेर दै छै तकर कोनो नाम नहि छै हमरासँ तऽ ओ प्रेम करऽ जनबे नहि करै छथिन की कहै छी बुझलियै बुढ़बा बुढ़िया होत कान फूक देले ओ से सुनली बात दीदी हाँ भैया के कान भरि देल हो हम अहाँके कहै छी घर घर के इएह टा लीला छै अच्छा जे चीज हमरा हमरा घरवाला के करऽ के चाही की कहू घर के खिजा हाँ जे हमरा हमरा साय के करऽ के चाही से हमर सास ससुर करै छै ओ आब पूछथिन की ई कहथिन हमरा सास के आब उमर छै कि हमरा बुढ़बा से ढील हेरबतै नहि यौ कतऽ बैठल रहतथिन नहा लै छै धोआ लै छै आ साड़ी एक दिन हम जे रही घर पर खंगारत हाँ। बुढ़बा हमरा हाथ से छीन लेलकै तब बुढ़िया के साड़ी ब्लाउज आ साया अखनो ओ साड़ी साया ब्लाउज के अथी ओ मने वएह पसारै छथिन वएह धोइ छथिन ओतबे नहि 1 लीटर तेल लबै छियै सरसो तेल हाँ। जे हम 1 महीना 7 महीना रखै छियै दीदी चारू दीदी होइ छै तरकारी में की हम रखै छियै जेना सब्जी रखै छलियै लेकिन तरकारी से बेसी तऽ ओहि बुढ़िया के तेल लऽ लै छियै देखियौ बुढ़बा बुझलखिन घर से तऽ हम अपने तंग छी घर के लीला से हम परेशान छी हिनका हम की कहिए सब घर एके रंग बुझलियै ने हमरा घर के कहानी किछु औरे छै दीदी बुढ़बा देखियौ हम अहाँ भेलियै बूढ़ सूढ़ आ उ बुढ़बा बुढ़िया आब जवान जवान भेलै। बुझलियै जवानी जन्मे चललै लेलकै एकरा ये। सबके। की करथिन? की कहै छी हमरा तऽ अपने गत केने रहने कनिया कखनो नीक बात जे कहैत तऽ तखन कनि मन जुड़ा जाय जे सास ससुर की घरवाला नीक बात कहै जा दे समझैथिन बुझैथिन की करथिन हम तऽ तंगे छी दुनू नहि प्राणी छै समझै बुझै वाला माय गे माय की रे बाबू कहाँ बाबू कहाँ हो आइ कोनो गेलै हन अखनी हमरा केनी सौंसे रग रग जतलखिन हन तखनी नींद पड़ल हन आ तू केना करै छही गे बुढ़ारी में सठिया गेल हन सठिया गेल हन बुढ़ारी में लोग सब हमरा चले दे रास्ता पेरा जनी जाइ छी तनी कहे रे मंगला एना एना बात तोहर माय बाबू केहन भऽ गेलो तोहर बाबू केहन भऽ गेलो माय के ढील हे कपड़ा धोए लोग कथी खाना कहै छौ बनबै हो तोहर माय बाप कोनो जे छै माय कुकुरो ने खेलको हन जा जे ओतऽ ओहन होइ छै ककरो पगड़ी के लऽ कऽ जे छै से धोइ लिहन कऽ कऽ आँय लोग कुकुरुम करे तभिए लोग कहै है ई जे कह रहल छी ढीला मारी जे करवा रहल छी बड नीक करै छथिन हम हिनकर साउस छियै आ हिन हमर पुतोह छथि ताल से हिन हमरा माय मने अहाँ ताना छै ककरो चुल्ही में कि घर द्वार लिए हम हम जवाब दूरा पर सुतै छी आ ई घर में कोहबर में सुतै छै सही बात पुतोह कह के गे सुतऽ के ने चाही कनिया मनिया हम दुनू पर दरवाजा पर रहै छै तू बूढ़ पुरान भऽ के तू घर में रहै अरे दूर दरवाजो भेलै हमरे ई घरो भेलै हमरे तऽ हम घर में नहि रहबै तऽ हम जेबै दरवाजा पर तू दुनू सब हमरा सबके जिंदगी कते दिन के तऽ ताहि दुआरे हम सब जे छै से घर में रहबै आ तू सब तऽ अखन कते दिन जीबै फैसला ई भऽ जाय के चाही कि हम बाहर रहब ई घर में रहब छी। ई सब शोभा नहि दऽ रहल हौ। जौन पुरान रहिती तऽ ई सब शोभा देत। अरे तू जे कहै छी जे बूढ़ भऽ गेलै हँ हम बूढ़ भेलियै हन रे अखनो जे छै से कते जवान छै छलकत हमर जवानिया ये पुतहु देखिए बालटी के पनिया ये केनी धो लिअ केनी देख लिअ रे मनसा रे 50,000 में बेच अभी नटुआ के रे है रे कतौ बेच अभी जो उम्र रहतै कम से कम वाह ई उम्र है 55 के आ दिल है बचपन के आँय बूढ़ है कथी ने लगे जे हम बूढ़ छी जेना कि 16 बरस के छौरी छी आँय हम करू हम तऽ दूरा पर सुतै छी 7 बजे 8 बजे सुतऽ के उठ के आदत ये आइ भोरे हमरा उठऽ पड़ैये जे कोनो देख नहि ले आइ आबे दही बुढ़वा के आबे दही आइ फैसला कइये लेबे गेले कता बुढ़वा की जाने चल गेली चल दूरा पर आबे दही तकर बाद बुढ़वा के हम देखबै छी ओ घंटी काका कथी है एहिमे कथी है अरे पोखरि गेल छलै साड़ी खींचै लए ए साड़ी काकी के साड़ी है हाँ हो की कहिया अखन हम आँय की भेलो की भेलै आह बुढ़ारी में तू जे बहू के खींचे छ से पुतोह से किया नहीं खींचबा छ तू खींचे छ बहू के अरे एकटा बात हमरा कह बहू हमर छै हाँ। पुतोह हमर छै बेटा हमर छै हाँ। आ जँ हमर शरीर अखन चलै छै हाँ, हाँ, तऽ हम बेटा पुतोहके किया कहियै जे तऽ हमरा कनियाके सेवा करै लए आँय रे हमरा हमरा गुण लागि गेल छै तऽ खींचे छ ने हाँ। तऽ अपना घरे में कोली बना ला वएह में खींचक बुझलक आ जा जा के जे कतऽ पोखरी पर से लगा पोखरि पर से एलियै। सएह बुझह। ओहिठाम इएह- खींचलियै ओहिठाम सुखेलियै आ तखन आबि रहल छियै इएह देख देख के गांव खराब भऽ रहल हट छै काम खराब भऽ रहल छै हाँ? है तोरा माय के ढील हेला लागल छलै उड़ा ए, तोरा माय के ढील हेला लागल छलै आउ बच्चा ये हमर माय बाप के कहै कि तहू हमरा जा तऽ बता बता कहते नहीं आय कहते नहीं, घर वाला मेला नहीं नहीं घर वाला घर वाली के नहीं देखते घर वाली घर वाला के नहीं देखते हाँ। तऽ आन के देखते तऽ जवानी में जे रोमांस केला से केला बुझला हाँ। बुढ़ारी में नहीं चलता बेटा पुतोह ए, भऽ गेला ना चचरी पर रहबै तैयो रोमांसे कऽ कऽ ऊपर जेबै जकरा जरऽ के छै से जरैत रहू बुझलियै ना कहलकै जे रे तोरा तऽ घर वाली तऽ मानिते नहि हेतौ बुझली ना कथी एक मानतै? ओना देखऽ मे कारी छै ए, कारी- ओना देखऽ मे कारी छै हमरा सबके प्रेम देख कऽ पूरा हाँ। साला गौआ से जर जर जरै छै हम जरा तोरे दै। हम नकल करू कि हम घर वाली के सेवा करू कहलकै जे खींचे ला जाए कपड़ा कपड़ा खींचे ला जेतै हिनका और कहि दै छियह हाँ। बेटा कहाँ दिन मिलल छला हमरा ओहो गोसाई ह तऽ झगड़ा जब होत बाप बेटा में तब बुझिहक बुझला बेटा हमर जन्मायल छै बुझली ना हाँ। आ किछु दिन के बाद जे छै ना जेना हम करै छियै ना हाँ। तहिना ओहो अपना कनियाके करतै एक मतलब पुतोहुओ के खींच देबक कपड़ा हाँ तऽ तब कथी हेतै तऽ नहि पुतोहु के नहि हाँ। पुतोहु के हम नहि खिचबै कपड़ा हाँ हमर बेटा छै ना हम्म। से पुतोहु के कपड़ा खींचतै सब देख कऽ ओ मतलब जर खानदानी आदत है हाँ। की यौ कतऽ जाइ छी गीत गबैत बड़ी मगनमे जाइ छी घर जाइ छी और कतऽ जायब हम कतऽ जायब एना किया बजै छी हम कतऽ जायब तऽ से की कहू। करू आ सुनली हन जे कहाँ दिन काका जे अछि से घंटी काका काकीके पैर जतै छनि ढील तकै छनि से कहू। हाँ तऽ एना किया करै छथिन आब किया करे हम की जान गेलै बुझा बूढ़ भऽ गेलै सठिया गेलै तऽ पागल भऽ गेलै हन बूढ़ भऽ गेलै सठिया गेलै हमरो बुढ़वा बुढ़िया देखै छी हमरा तऽ देखे नहि चाहै छै अहाँके कनिया अभी भेंट भेल छलखिन हँ हँ तऽ बतियेलियै हन दुनू गोरा तऽ कहलकै जे की कहै छथिन से तऽ हमरो घरमे वएह हाल छै से बुढ़वा बुढ़िया लग कनिया बनि कऽ बैठतै आ हम पुरनिया बनि कऽ बैठबै वएह सबके ओकरे सबके जवानी चढ़ल छै हमरा सबके नहि जर जवान छी हमसब बूढ़ सूढ़ भऽ गेली से बात तऽ बुझलियै? सही कहलक अहें बतैयौ अहाँ बूढ़ होबै तऽ अहाँ बाहरा रहबै बेटा पुतोह घरमे रहत कि बेटा पुतोह बाहर रहतै आ बूढ़ पुरान घरमे रहतै नहि यौ आँय? हम रहबै बाहरमे कनिया मनिया रहतै घरमे बेटा घरमे पुतोह आ रहतै से बुझियौ हमर माय अपने आपके बूढ़ मानबे नहि करै है कहे एखनो हम 16 बरस की छी दूध के हमर दांत नहीं टूटल है देखियौ आ तऽ। बुढ़बा हट घड़ी ढील हेरैत रहै है कपड़ा धोइत रहै है सब कर्म करैत रहै अब की हम कहू की हम कहू दोसर आदमी रही तऽ खोल खोल के कहबो करतै कि एहन तऽ माय है ना बाप है ना अब की कहू माय बाप के खिदाम एहन सब करू माय बाप उएह छथिन यौ दू चारि गोरा सब कहियौ ने हुनका अथी भऽ कऽ देखै छियै हमरा घरमे अपने आगि लागल यऽ बुढ़बा बुढ़िया हमरा अपने ने देखऽ चाहैया नहि हमरा घरवला देखऽ चाहैया हरदम हक पुत्र भऽ कऽ हम कानैत रहै छी बुझलियै की पूछै छी हिनके हवा हमरो घरमे लागि गेल छै एना जे करै छै गाँव घरके संस्कार ई पता नहि जब ना पता नहि जब बूढ़ पुरान सब एते करै है तऽ जर जुआन सब की करतै वएह ने एकर की करतै? के कहै छियै जे कनि तऽ माथा दुखाइया एकर एते काम करै छियै एकर चाय बना कऽ दे तऽ कहै छै ना पागल भऽ गेलियै हन आँय बुढ़वा से भेंट नहि भेलै अहाँके नहि बुढ़वा से नहि भेंट हेत तऽ भेलै। कहबै ओकरा समझेबै नहि तऽ बुढ़िया बुढ़िया तऽ घर से निकलबे नहि करबै बुढ़बे कनि बौआ उआ लए जाइ तऽ भेटत तऽ कनि कहबै अच्छा। बढ़िआँ से ओकरा अथी करबै आ बुढ़िया हरदम कोबरा मे रहैया खाली कोबरा कहबर सेट में घर से नहीं निकले है बियाह कऽ दियौ एगो नवका बुझलियै जे तहन ओहि ए लाली भौजी छी हाँ बौआ कहू ने की कहू कहिला तऽ हम जाइते रही बुझलियै अहाँके घरके लक्षण खराब भऽ रहल है जते जल्दी हुए सुधारि लिअ नहि तऽ ठीक बात नहि होत बुझलियै बौआ केकरो केकरो घरमे कहै छी जे मतलब पुतोहे बेटा बिगड़ल रहै छै केकरो के सबके घरमे तऽ इएह छै हाँ हाँ लेकिन हमरा घरके दोसरे नियम कानून भऽ तऽ गेल छै तें ने कहली आइ जे हम ककरो कहबो करबै तऽ लाज होइ छै कहियौ ने केना लाज- कहबै जे हमर लाज सास एक बात ससुर एना बता करै छै अहाँ छलियै नवकनिया अहाँ रहितियै घरमे हँ आ उ रहितै दूरा पर आ वएह नवकनिया बने है तऽ उ नवकनिया है तऽ मानि लिअ छोड़ू खींचे जे है साड़ी आ कका मिलल रहे साया ब्लाउज साड़ी सब खींच ओकरा के लाबै छै बुढ़वा के बुढ़िया के अलावे किछु नहि सुझै छै कोई बताउ। काम धंधा किछु नहि हमरा तऽ ओकरा लगैया आगाँ जे पागल भऽ गेल हन ओकरा इहो नहि बुझल छै इहो नहि याद रहै छै कि बेटो पुतोह यऽ हमर हमरा तऽ उ नरभसा के की कहब सात पुतोहुए बजे आठ बजे बौआ हमरा सुतऽ के अथी सुत के उठऽ के आदत यऽ हम्म। हाँ से दूरा पर जे दुनू प्राणी सुतै छी भैया तऽ 4 बजे चलि जाइए सरेमे हँ। चौरी चाचरा हम कहियो कहियो आँख लागले रह जाइए तऽ कोनो के खखारे दुखारे देखै छी तऽ बताउ उठि के तऽ। भगै छी की कहू आ एगो- घर में बुढ़वा बुढ़िया सुतल रहै छै हम एगो दूरा पर उपाय सुतै बतबै छी की? घर में एना झगड़ा करू हाँ। कि हम ओहि घर में रहब जे घर में अभी रहे है कक्का काकी ओहि घर में अहाँ रहू आ ओकरा कहियो दूरा पर रहतै दूरा पर मानबे रहतै नहि करै छी ए मानतै केना नहि झगड़ा ठानि दियौ हँ आ अहाँ दूरा पर जेबे नहि करू जब दूरा पर रहतै ने तऽ लाज से एक जगह रहबे नहि करतै ओकर कपड़े नहि खींचतै वएह करै छी इएह मनसा आबै करही में छी ने। फायदा है बुझलियै आ तभिए अबै छी अहाँके तऽ घर वएह सुधरत आ ओहि पर हमरो घर सुधरत बुझलियै हमरो घर में एनाहिते झगड़ा लिअ भऽ रहल। ठीक ई की करै छी अहाँ हँ देखू ई सब काज करब तऽ हमरा तऽ हम तब चलि जायब हम परदेश चलि जायब तऽ बुझलियै ने एहन बात अहाँके छै तुरु तुरु कहाँ से करूँ मैं प्यार शुरू तुरु तुरु कहाँ से करूँ मैं प्यार शुरू आब कते शुरू करब आ कते हम बाहर छी अहाँ बैसू हाँ नीकसँ बाहर लिअ कहलहुँ की बिना चप्पलके आङ्गनमे केने चलियै आँय? बहु भेलै सारी सवा दुखा बिसारी बहु भेलै सारी सवा दुखा बिसारी हाँ, बहुत खूब बहुत खूब गोबर आनि दै छियै पानि आनि दै छियै घरो के ना नीप दिअ और बढ़िया बात छाँटि ना दिहऽ। घर आंगन जते चिकन रहतै तते ने बढ़िया छै रे ओहि पर तू बुढ़ा बुढ़िया नहि हेतै ने, छोड़। नहि नीप दियौ ओकरा देखा हूँ पहली बार साजन रे। को आँखों में प्यार टनननना, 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 टनननना। गई गई बुढ़िया, इधर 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 ए, कथी लाज शरम नहि होय तोरा की भेलै आइ के लाज शरम नहि होय हो ऐ, तोरा लाज शरम नहि होइ छौ आइ ई बेटा सामने रहा देखा हूँ पहली बार साजन के आंखों में प्यार हाँ, देखा हूँ पहली बार सठिया गेलै, बुढ़वा के सठिया आँखों में प्यार बाप रे बुढ़वा सठिया गेलै रे बाप रे ए, से करते आब चलना मुश्किल भऽ गेलै लोग थूक धरैया हमरा है तऽ जे थूक दै छ तकरा मुँह में तू हेक दहक हेक दहक अरे बुढ़वा बुढ़िया तऽ तोरे चलते ना हमरा सबके एते बेइज्जती कर तोरे चलते ना कि केकरा चलते बेइज्जती कर हम सब की केकरो किछो बिगाड़ दै छियै सुनू ने तू बेटा छै कि कसाई सुनू छै नहि, नहि, रे तू बेटा छै कि कसाई कनिया हमरा कहलक की जे एना नहि होत गमा गही अहाँके ने शिकायत भऽ रहल है बाजऽ बुढ़वा बुढ़िया दियौ। चलते हाँ। ई सब अहिना अहाँ की बजैत करब रहतै, जे बुझलियै दुनू ना? प्राणी मिल के आ दुनू के की करू जे दूरा पर धकेल के धऽ आउ आ जबरदस्ती घर में ढुक जाउ नहि तऽ कहियो नहि मतलब कि अहाँके घर में ढुकत सही ओहिना कहै छी। करैत रहते ओहिना कहै छै कि हाथी चले बाजार आ कुत्ता भुकले हजार वएह हमर बेटा के कुत्ता कुत्ती ये बूढ़ हाथी आ बूढ़वा हाथी हथनी निकल घर से बाहर। निकल घर से बाहर। निकल घर कपड़ा से लत्ता बाहर। सब फेंकू कपड़ा लत्ता सब फेंकू निकल घर से निकल घर से निकल कतऽ हम जेबै निकल। की कहि रहल छी जत्ता जाय को तत्ता जो ये तो घर से बाहर जो घर से बाहर जा बाप रे बाप पागल नहीं कुछ भऽ गेल। कहै छै दूरा तऽ पर जेना दूरा पर नहीं कुछ कहै छै तऽ जेना देखियौ, खींचने रहियै साड़ी ए तोरा नीक रहे तऽ हमर कनिया के साड़ी के फेकला होता ई चीज हमरा बहुत पहिने कऽ दिअ के चाही जो जो जते रोमांस करे ओ घर में गे निकल सुहाग रात मनेबे के बुझल भाग सुहाग रात तोरा नीक नहि हेतौ। ए, चल, चल, देखिए चल, बुढ़ारी में की दशा हेतौ तोहर। तोरा देखा बुझली ना? पिलुआ फरता, पिलुआ फरता बुढ़ारी देखलही केना खोता में आग लगै छै, जकर खोता रहै छै सेहे राज करै छै। चलू। बाप।